वाह ए, सुनै नहि छी रे हाँ कहला ले दोकान पर तो बैठ। हाँ। हम जाइ छियौ बाजार, सामानो सब लए लेबो दोकान का। हाँ। आ कनि चाह नहि पिलियै, कपार दुखाइया। जेबा तऽ जा, लेकिन जे छै से सवेरे आबऽ। अच्छा सवेरे चल। हे हम झल फल के नहि रहबऽ दोकान पर, बंद कए देबै, नहि तऽ चलि जेबऽ। कथी लूटै छौ तोरा से? हमरा झल फल कनि। बात दिसन जेबै ने झड़ झाड़ा फिरे ले छोड़ा सब संग। अरे जी हा, कोन एहन अथी भए गेलै हे? हाँ। पाँच सामान जे छै नीक से बेचिय। पूरे बेच देबै। आ, उधारी नहि दिअ ककरो, सामान दए दै छियै आ पैसा लै लए बिसरि जाइ छियै। हेतै, ले जा। नीक फेर कहै छियौ, नीक से हाँ। बेचिय सामान। हेतै। तुरते आबै छियौ बा। जाइ छै आब कते दूर दोकान से चलि एलियै दोकान पर। यौ। हाँ या। बाप रे, तखन एल रहियै दोकान तऽ कोइ नहि छल दोकान पे। बाबू रे चलि गेलै उ बाजार। बाजार पठा देलियै ने। ता। बाहे बड़ किच किच करै छल अहाँके बाबू, एहन बाबू ये ने। सुनू ने। बाबू बुझै छै ओते। तऽ चॉकलेट के डिब्बा लाबू ने। चॉकलेट के डिब्बा? दुइएटा लाब निकालि कऽ, दुइटा। पूरे लू, पूरे ले लिअ ई। पूरे और बाजू। लेबै? हाँ, और बाजू। ए सुनू ने। हाँ। हे ओ कोसेली लाबू ने एकटा। कोसेली? हाँ यौ, उ यौ। हे कनि अस्थिर से जाब, धड़फड़ाइ छै किया? ओ नहि यौ। तो कोन छियै? ले, ले, कोसेली? ओहो दए दियौ, ओहो दए दियौ, एकेटा दिअ। ई पूरे लऽ कऽ। बाप रे, आइ बड़ मान दान करै छै। कोन कोनो बात छै केना यौ? आइ मांगै छी दुईटा, मांगलू चॉकलेट एकटा, मांगलू ई तऽ पूरे लए लिअ। अहाँ एना करू ने, डेली आउ, डेली लए जाउ। डेली आब, डेली लए हाँ। जायब? ए तऽ हमरो मन गदगद छै। ए सुनू ने। हाँ बाजू, और कुछो लेब? सेंटर फ्रूट चुइंगम नहि यऽ, ओहो दए दिअ ने, दुइएटा देब ओहो। सुपारी ओकरा दिअ, काल्हि पूजा छै। लू यो, पूरे लए जाउ तऽ। और लाबू ने यौ। ए सुपारी लाबू ने, काल्हि पूजा छै। लए जाउ। इहो यो लए जाउ। यौ लए जेबै केना कऽ यौ? एना करू ने। हाँ कहू ने। अहाँ बोरा लए कऽ यौ आ बोरा पूरे हम भरि घर कऽ दए जेबै। देब आ लए लेब, चलि जायब। आब हम घर जाइए तऽ अहाँ लए बोरा नहि यऽ? बोरा बरू एहिमे के दए दियौ। हैया लियौ, पैक करू। हाँ लू। और सामान समझिए तऽ और दए दियौ, और दिअ। बैगन लेबै? बैगन नहि लेब, दए दू, दए दू, सब्जी बनेबै, बड़ी टेस्टी लागैत रहै छै। बाप रे, बैगन जे खाइ पूरे छै लिअ। मन लागले रहै छै। आब की लेबै यौ? पापड़ दए दिअ ने। हाँ ई ले। हाँ यौ। इहो लिअ। उएह मे धए दियौ ने। छुछी लेबै? हाँ यौ दिअ। नहि यौ, आगो बाप नहि ने छै, छोड़ि छुछियो देलियै। ला। दिअ दिअ। लेब? और सामान लाबू ने यौ, एहिमे पूरा कए दियौ ने पूरे। बाप रे, आइए तऽ लागल छै हमरा ई ई फायदा तऽ भए ई अथी जेतै। खेबै? ई अथी चॉकलेट? हे ओहिमे धए दियौ ने। ई पूरे लए जाउ। आ और सामान यौ। बाप रे, बहुत भारी भए गेलै यौ। यौ ई ठकै यौ यौ। ठेकै छै रौ, ई दिक्कत हेतै तब हेतै। एकरा एतऽ छोड़ा के राख। ए सुनू ने। हाँ। एहन तऽ सब सामान राखि आ फोफी कहाँ देलियै? फोफी लिअ ने। जल्दी जल्दी दिअ, आबैत हैत अहाँके बाबू। ओहिमे दिअ ने यौ। पहिले एकटा खा के देखियौ तऽ ए, ए, कुरकुर अहाँ उठै खा छै। लिअ। नहि, एकटा अहूँ खाउ ने, एकटा हमहूँ हँ खाइ। ठीक अछि, ले खाउ। कहिया ने अपना आरके नीक लगै छै ने। काल्हि खुमा आयब हे, पैसा लेबै ने? बुढ़वा जखन रहै छै तखन नहि आयब। गिर, छोड़ दे, गिरत दोसर। छोड़ दे, छोड़ दे, नहि लेब। लिअ, हम जाइ छी। हाँ। काल्हि एबै दोकान पर, अहाँके बाबू रहैया ने, हमरा तऽ डरो होइत रहैया आबै लए। ओकरा बुढ़वा कहै छै बेचल सामान ओकरा अहाँ लग। कहू तऽ एते केहन खुशी आदमी छै। तऽ? कते सामान देलियै लिए जाइ छी की? हाँ जाओ ना। काल्हि आयब। हाँ एकदम। लिए जाइ छी। सब दिन आयब, हम जखन सब कराबै दिन छी आयब, तखन ना। सब दिन आयब। हाँ। अहाँ लग सब दिन आयब। ए चोची खाते खाते चल जाओ। ये ई अहीं खाइ लिअ हमरा तरफ से की? हम आ, चलै छी। हेतै। लिए जाइ छी। जाओ। बाबू लगै छै दोकान वाला जकाँ वएह ने छै दए दही। रो हाँ बाबू हाँ क ये ला। ये लिअ। हम्म। सामान सब देखै छियौ जेना तेना सब उठे बेच देलिया। बेच देलही? एकदम। अच्छा उ टेम्पू वाला छोड़ा जे छै ने, हाँ, ओकरे गाड़ी पर सामान छलै, कहलकै एगो पानि पियै छियै कनि, आब नना आबै छियौ। सामान छ? आ ओकरा टेम्पू पर राखि देने छै, भाड़ा दिअ पड़तै, कते पैसा छौ कान? तऽ हम जेबा। ओए सामान बेचली, कते पैसा छौ अखन भाड़ा दिअ पड़तै ने टेम्पू के रे। सामान तऽ बेच देलिया। तऽ पैसा ला ने। पैसा? अरे हाँ सामान जे बेचली तऽ पैसा की भेलै? सामान तऽ बेच देलिया, पैसा कतऽ लेलियै? सामान बेच देलिया, पैसा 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 की भेलै? पैसा नहि देलकै। पैसा नहि देलकै तऽ तू एहिठिना कथी तू एको- कपार उखाड़ै छी? तू एकोटा चॉकलेट बेचले ना, हम डिबे बेच देलिया। आ डिबे बेच देलिया आ पैसा की भेलै? पैसा? हाँ? पैसा पैसा की? कतऽ गेलै? पैसा नहि देलकै। हाँ ए बाबा तू हमरा कपार में बचा गेल। चल चल निकल, पैसा नहि देलकै पैसा। ए बाबा चल चल ओतऽ। तू तऽ पैसे तोरा- पैसा करैत रहै छ। तोरा के हमरा शंखा दाबै छै उ छड़ी जे आयल रहै फुलचुसनी छड़ी, हाँ, वएह अखन दोकान पर आयल हो। तू तोरा बुता एते एते केस भए गेल, दाढ़ी पकल जाइ छ, एकोटा बेचल है? ए, ई केस- कुरमुरे एकोटा बेचल? हम पूरे ए। पैकेटे बेच देलिया। हम बोरा के बोरा लाबैये टा लए बुझै छियै, बेचै लए नहि बुझै छियै। तू हमरा सिखबै छी रे? आँ तऽ ओए- बूढ़ छ ए। तब ने दोकान पर कोई आबै छ। रे तोरे खातिर हम एते करै छियै, ककरा खातिर देखै छी खर्चा के चलते अखन सामान बेचैये ले ने रखने केस रहै, तऽ बेच बनबै लए देलिया। 50 टका लेतियै ने ठाकुर, से हम केस नहि बनबै छियै। 1 घंटा के टका पैसा जोगा के राखै छियै आ तू जे छै सबटा उठा के दए दे। बेचै के रहै बेच देलियै। हम कहिते रहियै कहिते रहियै, ई जानि न जानि सएह करि देलकै। हे भगवान जोर बाबू। हाँ दे लो 50 टका। रे तोरा एक बेर कहै छियौ, सुनै छी ने? तऽ चौक दिसन चौड़ा संगे गेलै तऽ मुँह ओहिना कए के जेबा। हे 50 टका ने 100 टका ले, लेकिन आइ दिन से ई थपड़ा हमरा नहि देखा जो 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 जो। हाँ, जो, जो, बाबू जो। ले अरे, काल्हि जो। फेर बाजार पठा देना अरे, तोरा। जो ने, जो ने, जो ने। ले बाबू जाइ छियौ।